हम छी प्रज्ञा और हाजिर छी अहाँ सबके सोझा एकटा निमंत्रण लऽ कऽ। निमंत्रण अछि सरस्वती पूजाके, निमंत्रण अछि बसंत पंचमीके। बसंतके दिन आबि गेलैए तऽ बिल्कुल बसंत पंचमी मनायल जेतै, एहिमे सरस्वती माताके गुणगानो कयल जेतनि। ताहिके लेल हमसब बहुत तैयारी कऽ रहल छी और ओहि तैयारीमे शामिल छथि संगीतकार, नृत्यकार और हमहूँ, किएक तऽ हम संचालन करब मंचके, मैथिली मंचके, इन्द्रप्रस्थ मैथिली मंचके, जाहिमे ई सरस्वती पूजा भऽ रहल अइ। बहुत तरहके कॉन्टेस्ट भऽ रहल छै, बहुत तरहके प्रोग्राम्स भऽ रहल छै, तऽ अहाँसब पार्टिसिपेटो कऽ सकै छी। और जे एकर जगह छै, डेट तऽ हम बताए देलहुँ हेँ, 30 तारीख 30 जनवरीके। और जे जगह छै तकर एड्रेस अछि Indraprastha Maithili Manch, Saraswati Puja park, sector 15-16, dividing road, petrol pump के नज़दीक, रोहिणी, दिल्ली। तऽ हमहूँ रहब उम्हर और आशा करै छी अहूँ सब आयब, अपन परिवारके सङ्गमे आयब और अपन दोस्तो सबके सङ्गेमे लऽ कऽ आयब, ताकि संगीतके माहौल रहतै, कनि नृत्यके माहौल रहतै तऽ बहुत मजा एतै देखऽमे, एकटा नया रङ्ग जिन्दगीमे घुलतै। तऽ भेँट होइ छी उम्हरे। नमस्कार।